बुझक तऽ मौसी फोन केने छलै, कहलकै बौआ आबै छी हम तोला गाँव। अब नहि लैते तकर बाद ने दालि भात तलुआ पापड़ बनेतै। अङ्गनामे अइ नहि भैंसी चलबै लए कतऽ कोन चोल चलि गेल एखन से नहि जानि। मे गे मे मिल नहि रहल एखन, कहाँ गेल एखन? जल्दी चलि जेबै, ओकरा बचेबै मायके, तकर बाद ने दालि भात तलुआ पापड़ बनेतै। मौसी ले बुझी कतऽ चलि गेलै मुतकी? आय ओ पिया गेलै कलकत्ता, हम चराबै छी भैंसी। ओ सैया गेलै कलकत्ता, हम चराबै छी भैंसी। चराबै छी भैंसी हो, हम चराबै छी भैंसी। चराबै छी भैंसी हो, हम चराबै छी भैंसी। पिया गेलै कलकत्ता, हम चराबै छी भैंसी। ओ सैया गेलै कलकत्ता, हम चराबै छी भैंसी। अपने हमरा छोड़ि कऽ चलि गेलखुन कलकत्ता, और हुनका कनिको नहि छै पता कि छौड़ा भोरेसँ छै लापता। कतऽ ओकरा हम खोजियै? हम भनसा भात कहली करब, सोचै जेतै भैंसीमे, लेकिन नहि, भोरे लापता भऽ गेलै। हमरा भैंस लऽ कऽ आबऽ पड़ल। कखनी भनसा भात करबै? ई दू दू गो भैंस के हम सम्हारू कि भनसा भात करू, घर दुआर देखू, केम्हर केम्हर करू? आँय, अपने तऽ कनिको नहि सोचे है, कलकत्ता में जाके बैठ गेलै, लेकिन एगो अनजनुआ जलमल के छोड़ि कऽ जे गेलै, ओहो छोड़बो तेहने है के केना केना के झेलू हम ओकरा। हमरा तऽ कुछो नहि फुराइत रहैया, माथा दर्द होए लगैया हमरा, माथा दर्द। की करू हम से हमरा कुछो नहि फुराइया। है चढ़ ना जल्दी, मुँह की तकै छै? जल्दी चढ़ ना, पेट भर दो तऽ घर लऽ कऽ जायब। देखी तऽ करी क्या के कते सुंदर चढ़े, देखी तऽ, देखी तऽ, हाँ, देखी कते सुंदर चढ़े है। आ तू मुँह तकै छै, मुँह तकैत रह, लऽ जेबो नहि तऽ भुखले पेट तऽ बुझिए। हम चढ़ करी क्या चढ़, एहने के भरि पेट चढ़ ले तऽ तोरा लऽ कऽ जल्दी चलि जेबो, कियाकि घरो पर हमरा काम काज देखऽ के यऽ। काम काज नहि करबै तऽ के करे वाला है? कोनो दोसर तेसर है जे हमरा कऽ देत? अकेले घर बाहर सब देखऽ पड़े है। तू सब तऽ हमर लाज रख। चल करिया चल, हाँ चल, तू चल, तू चल, हाँ हाँ चल, एहने के चल, बुधियार बन, बात मान हमर। आ जते बात मानबे तते तोरा सबके मानबौ, जे जे कहबी से से करबो, बुझलिही ना? हाँ, ई छौड़ा के की भऽ गेलै जे चिचिया चिचिया आबि रहल है? के बुझत आँय रे, की भेलौ रे छौड़बा? या अमर या अंजनवा के जलमल कही के कमल छी गे रे, हमरा के जलमल हमरा पारा देखा नहीं कत छ भैंस लगा बाबला। अरे आप मारियो चार डंडा दियो, चार डंडा। कला दौड़े छी तू ओते? आ भोरे से कत लापता छलही? भैंस लगा हमरा आबऽ पड़ल। हां। नहीं, हमरा जे कच बोले छै कतक जा बोल गेल छली किया नहीं कोने चली? चल चल पबनी आबे बुआ ले, चुली बनेबै तऽ चुली के माटि आनि दे, उहे ने गेल छलै माटि आनै ला। आने कि तू चुल्ही के माटि लाबे लग गेल छलही? हाँ। बड़ निकले बुआ, बड़ निकले। हे चौरचन पाबे हम चुल्ही नहीं छली बनौने, चुल्ही नहीं बनौने छले। अंका दिया करे, हमर दुलारू बेटा है, हमर दुलारू बेटा है, भने माटि आनि देला। ओ तऽ कथी हमरा दबाली दे। चुल्ही बना लेबे तब ने चौरचन पाबनि होतै ओहि पर, तब ने हमर बेटा पूरी खेतै, खीर खेतै, फल फूल खेतै नहीं? आ तैयो हमरा गली कते गेल छली, कते गेल छली? ना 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 बेटा, हम बिसरि गेल छलियै, हमर बुधियार बेटा है। अच्छा ई बता, वो तऽ ठीक छै, हाँ। लेकिन तू दौड़ते चिचियाइ तऽ अतऽ किया एलही? बता अब तू कनी, ले बता। ए मत के न चल, हम किया एले छै तोरा पता छै? किया? आँय? ए मोची फोन केने चलो, दिल्ली वाली मोची। हाँ। हाँ, कहलकै कि चुना लाल हम आबै छियो तोला गाँव। गे माय, गे माय, दिल्ली वाली हमर छोटकी बहन हमरा गाम आबि रहल है। हाँ। गई मैं, गई मैं, दिल्ली वाली हमर छोटकी बहन आबि रहल छै। देख जे आब तऽ चौरचन पाबनि में और बड मन लगतै, बड मन लगतै, कियाकि तोहर नानी मामी मौसी सब कोई दिल्ली में रहै हो आ ओतऽ चौरचन पाबनि नहि होइ है रे। ताहि दुआरे हम माय के कहलियै कि गे माय, कम से कम तू सब जे नहि अयबे तऽ छोटकियो के भेज देतै, चौरचन पाबनि में दुनू बहिन करब धरब, खाए पियब, बतियाब उतियाब। ताहि दुआरे बुझा तोहर नानी मौसी के भेज देलको। हमर बहिन आबि गेलै कि दाइ के दाइ। अरे आय आब तऽ गेल, लेकिन हौ कतऽ तोहर मौसी? ए नानी फोन केने छलै ने तऽ नानी की कहै छलै? कहै छलै कि मौसी तऽ जाय हो, लेकिन तोहर घर देखने नहि छौ, हाँ। जाके आगे लिछिप कहली हे। सही कहलकै माय कि नहीं तो स्टेशन से तो टेम्पू पकड़ के चौक तक आबि जेतै, लेकिन चौक के बाद तो कई गो रास्ता बनले है नया नया ना, ओकर बाद तो भुतलाइए जेतै। ताहि दुआरे कहलियो बेटा, हे बहुत दिन के बाद आबि रहल है हमर बहिन, जो जो जाके चौक पर से तीन बटिया पर से लऽ आगा ओकरा। ठीक तीन छै? बतिया पर छै। हाँ, जो लऽ आ तू। हम जइयै? हाँ हाँ, तू आ तू की कलबी छै? हम छोड़ दै छियै भैंसी के खुटे से ले आ हाँ। चल जाइ छियै घरे, खाना पीना बनेबै नीक जिका। ये हाँ। अब तो मौसी के जेबै तीन बतिया पर छै आने ले। नाम नाम, अये नाम नाम, अये नाम नाम, तीन बतिया पर। नचबे करबै कि जेबै? तरुआ करबे आय। अच्छा भूख लागल, जा चल जा जेबही। जा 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 दल के हम जा जा तीन बतिया पर जे मोची के नेबो। ठीक है, ले तू ले। अंगना जो आ दाल भात तरकारी पापड़ आ तलुआ सब छान के रखिया मोची ले। अरे बेटा हाँ, हाँ। तू तो पहले जो ना, तू पहले जो ना। छोरा तो जाके भो गेले, लेकिन अखन तक एकर बचपना नहीं गेले। के देख जाइ छै हम, किया कि बहुत दिन के बाद हमर बहिन आबि रहल है। हे के तरीका गोरकी सब, तू सब चरैत रह, चरैत रह, किया कि हम जाइ छियो खाना पीना बनबै ला, हमर बहिन आबि रहल है। जाके जा झटक के जाइ के, झटक के जाइ के खाना पीना भेल। हम ना हमर दिल्ली वाली मोची आबि लागल छै, नया काल के तीन बतिया पर छै मोची के लोय आई। बाप रे बाप, हमर दिल्ली वाली मोची के अरे रे मजा आबि गेल छै दिल्ली वाली मोची के देख के। तो मोची के पूरा गांव घुमेबै, लाल काका का बलका बटानी देखेबै, तकर बाद पोखरी नजबै घुमबै ले। बहुत मजा आयते मोची के साथ घूमे में। ओए ओए बाप रे, तीन बतिया पर चाल कोले के हमर मोची, हम जाइ छियै जल्दी। ओह सेठ, कितना देर हो गया, अभी तक चुन्ना लाल नहीं आया। हाँ, हैया है मोची, हैया है मोची, मोची एली नाम नाम हमर मोची चल एले, नाम नाम हमर मोची चल एले, नाम नाम। ओए ओए चुन्ना लाल कितनी देर में आए हो तुम? मैं कब से वेट कर रही थी तुम्हारा, यहाँ पर खड़े होके 1 घंटा हो गया मुझे। की कहो मोची, हमला जखन के पता चलो कि तू आवे वाला छी कि हम दौलत दौलत में चल गेलिए कोयला खेती, अब वो तो जब भागल भागल तकल बाद गेलियो हन तें लेट भऽ गेलै मोची, बुझली कि नहि? अरे बोय कते बलका बेग लऽ के एली गे, गाली बोला है बेग गे। हाँ, वही है। ओए उले उले के मोची, अरे तोले बनी मोची गए। हाँ। जींस तो फाटल हो गए। अरे फटा हुआ नहीं है ये, हाँ। फैशन है। फैशन है? हाँ। लो भाई, कौन फैशन है गे मोची? ये दिल्ली का फैशन है। अरे तली के ते एगो हमले ला जींस नी ने त्या ना फाटल बला। अब अगली बार आएंगे ना तब लेके आ जाएंगे। ओ अरे कितनी देर हो गई, मैं यहाँ पे खड़ी हूँ, 1 घंटे से इंतजार कर रही हूँ। चलिए ना घर जल्दी, बहुत गला सूख रहा है प्यास के वजह से, पानी पीना है मुझे। अरे पानी पिए के हो? हाँ। ते ती गो मोची जा तू, ले हम गुलका के लजबो। हाँ, चलो चला हम जल्दी। पूरा गांव घूमबे तोला लजबो। हाँ, आ वही कखनो तो। कॉल कॉल तोला हम पानी पिया देबो, बुझली कि नहीं? हाँ, जल्दी हाँ। चलो, प्यास लग रही है बहुत देर से। ओ आगे मछी हाँ। ते कोनो तोला के दिक्कत तो भेलो तोरा तलिए में आबे ना, में? रास्ते में दिक्कत नहीं हुई है, यहाँ पर खड़े थे ना रोड पे, हाँ। मेन रोड है, पूरा जाम हो गया था गाड़ी और से, पूरा ट्रैफिक लग गया था। अच्छा। हाँ। ओ छे बात है। हाँ। मसाला पिसाएगा तरुआ तराएगा, साँझ में पेठिया पर से मछली किन के लाएगा, साँझ में पेठिया पर से मछली किन के लाएगा। गेदाय गेदाय हमर बहिन दिल्ली से आबि रहल है, दिल्ली से, आ रवि दिन का पेठिया हटिया लगे ही के, वएह पेठिया पर से मछली किन के लेबै ताजा ताजा, आ बहिन के उनटा के लाल लाल के खूब देबै खाय लागी। हमर बहिन नीक जकाँ खैतै पीतै तब ने मोटा के जैतै। तऽ हमरो माय कहतै कि हमर बेटी के गाम गेलै हमर छोटकी बेटी, तऽ मोटा सोटा के एलै। ताहि दुआरे कहलियै कि धाँइ धाँइ से मसाला वसाला पीस लै छै, अखन तरुआ कऽ दै छियै आ साँझमे मछली बना देबै। कैला कि दिल्लीमे खाइत होतै बड़ा पका माछ। हाँ, अइला अपना गाँव के देहाती ताजा ताजा मछली पोखरी में का मरायल रहै छै, ओहिना छटपटाइत रहै के से आनि कऽ बना कऽ देबै खाय लए। के दाइ सब कुछ तऽ ओरिया लेलियै, लेकिन तेल तऽ छैहे नहि। आँय, आब केना कऽ तरुआ हम तरबै? हाँ, जाइ छी कनि झुना लाल बौआ ओहि ला आ कहबै कनि तेल आनि दिअ। जाइ छी ओकरे ओहिठाम, कहबै तेल आनि दिअ बौआ, कनि हमरा तेल तरुआ तरैके है। हे भगवान, सबके बहु छै, हमरा बहिनके बहु नहि यऽ। कते लोक सबके कहै छी, कोइ नहि शादी करबाबैया। रहिती के कनिया तऽ एखन नहि ने करऽ पड़ितै। टोन पर तते माटि लागल छै से छोड़बैत छोड़बैत हम तंग छी, कहिए काटऽ पड़ैया। बाप रौ बाप, सब काम हमरा करऽ पड़ैया, मोन नहि लागैया कोनो काम सब करैमे। फटुओ पुरान एगो कोइ करा दितै तब किछु आओर छै। बाप रे बाप, छुटबो नहि करै छै। पहले की करै छियै? की भौजी की कहूँ, गम्या गई बहु नहीं यऽ सबके सब काम करऽ पड़ैया। तऽ कऽ लेब तऽ पाइ नहि काटै होइए छी बहु बिनु। एगो बहु कऽ लेब तऽ नीक रहत ने, जाके कपड़ा लत्ता धो देत, खाना पीना बना कऽ देत, आगूमे तऽ खायब अहाँ। तऽ बियाह दान कऽ ने लिअ, तऽ कैला काहे कटै छी? अहूँके कहलहुँ भौजी कनि करा दिअ तऽ कराइए नहि देलहुँ भौजी। ये हम की कतऽ कहू? करा दू, कतऽ करा दू? अहाँके नजरिमे तऽ बहुते हैत भौजी। अच्छा हाँ, इएह पीछा रहै सबके शादी करने फिरै छियै। अच्छा करू, ई सब बात छोड़ू अहाँ। हाँ। कनि हमरा तेल आनि दिअ ने मथन काकी दोकानसँ। तेल? हाँ, तरुआ तरबै, तरुआ तरबै, दालि भात तरुआ तरकारी। के आबैया भौजी? कोई पाहुन सब आबि रहल ये? हाँ ये बौआ, हाँ, हमर दिल्ली वाली बहिन आबि रहल है। कुमारि रहती तऽ हमरे जरे करा दी तऽ बड़ नीक लगती। बड मुँह चिक्कन अहाँके। कतऽ हमर बहिन 7 फीट के, कतऽ यहाँ 1.5 फुट के, तऽ केना ओहिसँ जोड़ी की मिलतै? हेतै भौजी? अयो सात बौआ, फीट आ ई पाँच सब बात फीट छोड़ू, के। जाके तेल आनि दू ने, हमर आँच भौजी, जरैया। आँच जरैया ओ अलग बात छै, मगर हमरा करा देब तबे हम आनि देब तेल सब। रौ, अच्छा ठीक है, लिअ, करबा देब बियाह भेल। करा देबै ने भौजी? हाँ, हाँ, जा। नाम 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 भौजी, कहल गई विवाह करा देबै। नाम नाम भौजी, नाम नाम भौजी। आब हम अहाँके सब काम कऽ देब भौजी। अच्छा। आ तेल के आनि देला तऽ हम आनि देब तेल। तोर के जा तेल लऽ के आउ। ठीक छै, ठीक छै। ठीक भौजी छै। ई ने बाद में कहबै हम नहि करबै। हाँ हाँ, नहीं कहब, जाओ। ठीक छै, ना हम जा रहल छी भौजी। हाँ जाओ। अजी नाम नाम गैस लड़का, हम विवाह करा देबै। नाम नाम भौजी, नाम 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 भौजी। जे करवा देतै तऽ हम उठै के चार वार करबै भौजी, भऽ जेतै तऽ। नाम नाम। चल मौसी चल। अभी और कितना दूर है घर में? थक गई हूँ। थक गेली? हाँ। बच बच मौसी, आब कनिका दुलाउल बग चल कन घर, चल चल चल। अरे चल। उतनी देर से बोल रहे अभी थोड़ा दूर और चलो, थोड़ा दूर और चलो, मैं पूरा थक गई हूँ। अरे मौसी देखी किया बच गेला मौसी, किया बच गेला? अरे तुम बोल रहे अभी थोड़ी दूर और चलना, थोड़ी दूर और चलना है। बच जेते दूर चलली ना ओते दूर और चलबी तो बच अपना घरे पर पहुंचल। मुझे चलते चलते पूरा प्यास लग गया है। आ प्यास आ पानि जे चापाकल पर पिया देलियो। वो वहाँ पिलाए थे जब रोड पे मैं खड़ी थी तब, अभी तो पूरा मैं गला मेरा सूख गया है। अच्छा अच्छा, आप घोल पर चलना, घोल पर बढ़िया जगह कल चला के आ ठंडा पानी पी लेबो। मैं तोरा कॉल का पानी नहीं पीती हूँ, बिस्लरी का पानी पीती हूँ। अरे मौसी, बिछलाली बिछलाली लिए रुपयो चाहिए ना, तो बिछलाली के लिए रुपया नहीं था, इसीलिए नहीं हम खरीदे। तुम्हारे गांव में दुकान उकान नहीं है क्या? दुकान है बहुते हट हट के है का, बुझली? चल जल्दी चल मौसी चल। अरे मैं बिना पानी पिए हुए नहीं जाऊंगी, मुझे बहुत प्यास लग रहा है। आप बच है है आप कनवा दिले कनवा। अच्छा अच्छा, जेबै आगे जाके मोल एते आ ओतऽ छै मोल जेबै आ घर पर पहुँच जेबै, बचबो गेलै। जब तुम्हारे गांव में बिस्लरी पानी नहीं मिलता है तो टॉयलेट तो होगा ही ना कम से कम। की कहली मौसी? आमलेट? हाँ हाँ, आमलेट तऽ बिकाए चौक पर। आले दूगो अंडा हम आनि देबै, चौक पर छै, आ तकर बाद माय के कहबै कि आमलेट बना के मौसी के दीही। हाँ। और स्टूपिड, आमलेट नहीं, टॉयलेट टॉयलेट। ओ मिरचाई तू कमे खाइ छी नहीं? अच्छा कहबै माय के मिरचाई नहीं देला बेची आमलेट में। इसको, इसको क्या बोलते हो तुम लोग? ओ इचको, अरे जब हमला जी के पेशाब लागे है ना तो स्कूल में हम अन्ना कॉलेज छियै छल जी के, तो कोई हाँ बुझ गए बुझ गए, मतलब पेशाब करने के लिए जाले हैं छल। ओ सेट। और इसको क्या बोलते हैं? ओ इचको, इचको मतलब तो हुआ हमला जखन जखन जाला लागल है तो मैं के कह दे छियै मैं आबै छियो तो बुझ जाए है कन जाला पी लेला चला जती। ओ इसको आप लोग झाड़ा बोलते हो? हाँ। हम लोग इसको टॉयलेट बोलते हैं। ओ टॉयलेट मतलब तोला झाला लागल हो, उ बुझ। चल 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 चल, गाछी में लऽ जेतौ, तोला झाला पिला देतौ, चल जल्दी। बाप रे बाप, लेट भऽ गेलै। ओने तो तू तो आल हमरा पेल के लाइक देला भइल लचता। चल जल्दी जल्दी चल। गे दाय, खाना पीना बना लेली हन, खाना पीना बना के राखि देली। आब कहली नीक जकाँ माटि ताटि सानि कऽ चूल्ही बना लै छी, कियाकि चौरचन पाबनि आबि रहल है आ तीज से है के, ताहि दुआरे हम चौरचन पाबनि लए चूल्ही बना लै छी, कियाकि जे चूल्ही पर खाना पीना बनबै छी, माछ मछली सबटा बना लै छियै, तऽ ओहिपर तऽ पबनीके पूरी बना नहि सकै छी, पबनीके सामान सब, ताहि दुआरे कहली नीकसँ एगो चूल्ही पारि लै छी। छौड़बाके कहने छलै तऽ माटि आनि देलकै गऽ, पट्टा दऽ दै छै, सुखतै तऽ उल्टा देबै। दऽ दै छी पट्टा सबेर सकाल। ऐसे तऽ बात तऽ ठीक छै, लेकिन ई छौड़बा कहाँ एलै अखन तक? कखनी गेलै मौसीके लाबऽ, लेकिन कहाँ एलै पता नहि। जेम्हरे जाइ तेम्हरे चिपकि जाइ के, एक नंबर के छोड़ा बल बाहर भऽ गेलै यऽ। एकोटा बात जे मानतै हमर से तऽ होइ नहि है, होइ नहि कि हाँ हमर माय की कहै है, जे जे बात कहै से मानै छी नहि, अपने मनके करतै। कखनी गेलै, अयलै अखन तक? तबे खाना पीना बनेलियो, माटि सान के चूल्ही के पट्टा दऽ रहल छी। गे देखे ये मौसी चलि एलै गे। गे माय, गे माय, आबि गेली बेटा रे? जल्दी आबी, जल्दी आबी, जल्दी आबी। बहिन आबि गेलै कि देख दैया। हाँ रे बेटा, रुक रुक, हाथ धो दे, हाथ धो दे, हाथ धो दे। गे दैया, गे दैया, गे दैया, गे कते देर लगा देली छोरा तू दुनू रे? हाँ, एते टाइम क्यों लगे लगा? जल्दी आबी गे गे। माय, गे माय। दीदी। समाचार ठीक है। दैया के दैया के कते टाइम लगा देली गाय। लाल कहै छलै आगे बढ़ू आगे बढ़ू आगे दौड़ आगे धान कहै छलै। अरे आय की बात? गे अपन दूध नहीं है कन गोल तीन बतिया नंग छे कनी दूल्हा है कि ना कनी दूर भऽ जाय बहिन के। हाँ, ओ ताहि दुआरे टेम्पू कालिया वाला मोची के उतारि कनी दै दुलावल ताहि कनी। दुआरे। बुझलह कोनो दिक्कत नहि ने भेल? ना ना ना, कोई दिक्कत नहीं हाँ, हुई सएह रास्ता में। एकेटा है तीन बतिया नंग भील भो गेल चले गे छोला सबके। गे बहिन एगो बात कहियौ? हाँ। ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन कोन फटलाहा कपड़ा पहिर के चले देख कते फाटि गेलै गे माय गे। खोल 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 खोल, ला ला सुइया लगा सीधे ला ला देख देख कते फाटि दीदी गेलै। ये नया फैशन चला है। गई मैं गई मैं गई, गाँव घर के लोग देखते दूस के मार देते सब कोई तोरा खिसिया तो कहते देखी केना फटलाहा कपड़ा पहिरने बनि गई। खोल के दे हम सी के दे सी दै छियौ, नहीं तऽ कोनो सूट सलवार नहि छलो घघरा तघरा पहिन के अइते नहि होइते तऽ चल हमरा साड़ी पहिर लिअ, साड़ी गे पहिर लिअ। गे गे उ जब चली ना देखी ना मोची गाली आनलकै पी गाली देखी ना रे छोड़ चले दे ना, प्यार चिपेते रे। ये। ई गाड़ी नहीं और है। पहले दुनू गोटा अब तू बच जाब अपना दुनू गोटा आ चलो फिल्म देखे ले नाम नाम। चुप सर चुप, चल चल अंगना चल आया, चल चल तो एकरा पहले खोल हम तोरा सीधे छियो। ए ए ए ले छोरा सुना लाल हां आगे बहिन बैठता बाबू रे। ए। एकटा बात सुन हम। हां तब हम मुसिला खाना पीना निकाल छियो हाँ। आ जो तू चाची अंगना से फ्रिज में से पानी आनि देते तो ठंडा दीदी, पानी हमर जीजा। बहिन के ठंडा पानी पिए के आदत होते। जीजा जी कहाँ गए? तोहर जीजा जी मैं के तो कहने छलियो अपने कलकत्ता में रहै छथुन हमरा सबके छोड़ि कऽ। हाँ। हाँ हाँ। कहाँ एलखिन कलकत्ता से? कलकत्ता में कैलेंडर छापै छथिन। कहलखिन कि आब हम दिवालिये में आयब, तऽ हुनका जिद तऽ नहि कर सकै छियै। रे मौसी के चश्मा दऽ ने दे, अपन चश्मा कते पहिर दैत नीक लागै छै। छै दू दू गो चश्मा। ओए ओए नो गे मोची बल चुंदले मोची बल चुंदले ओए बेटा ओए। सुन सुन, मौसी के भूख लागल होता, भूख लागल होता मौसी के। जा पानि लऽ के आबऽ तू। तो जीजा जी कलकत्ता में क्या करते हैं? कैलेंडर छापे वाला काम करे छै। कितना दिन हो गए गए हुए? 5-6 महीना भऽ गेलै, कहलकै हम से दिवालिये में आयब। अच्छा। हाँ। तऽ मैं दे मैं तू जब बैठ था हम दौड़ के आबै छै चाची के अंगना छै फ्रिज में छै पानि पानि लऽ लऽ के। ले, एक बोतल पानि लऽ ले चाची। के दैया के दैया कहियो नहि बिसरऽ वाला है, एकर बचपना नहि जाय वाला है। ओते जाके बढ़ि के भऽ गेल ओ दिमाग अथी बेटा के छोट बच्चा जी का दिमाग छै। पढ़ाई नहीं नहीं करते हैं? पढ़ाई उढ़ाई कथी, ई जनम के ठाड़ भेला कहलकै हम बोलिए बीए पास छी। हाँ। कुछो न नहि जाय पढ़े वाला, बड़ जिद करै छी तब जाके कहते मारे पीटे छी तब जाके जाय पढ़े ला। बुझलियै? कुछ आता है उसको? किया नहि गेलियै? अइते तऽ पुछहिन, अइते तऽ पुछहिन अपने से, हम तऽ नहि पूछै छी ओते, तू पुछहिन। बुझलियै? आप बता दीदी घर में सब हाँ सब ठीक है। ओ तऽ सब ठीक हो ना? हाँ सब ठीक है। भैया भौजी सब? हाँ आपको पूछ रहे थे, बोल रहे थे सब उधर सब ठीक है। हम बोले अभी घर नहीं पहुँचे हैं रात से तऽ हम अखन जाय नहि सकै छी, लग दूटा गाय माल है के भैंस है दूटा, ओकरे पोसऽ पालऽ में लागि जाइ छै, घास भूसा घर दुआर एनी ओनी हेन टेन में लागि जाइ छै, तऽ केना कतौ जेबै सबके छोड़ि कऽ? कनि तोरा कहै तऽ इएह सबके कारण के बहिन हम घरे में फसल रहि जाइ छी, नहि तऽ हमरा नहि मन करै कि हमहूँ कतौ जैती घुमती फिरती। आ ते ने घरवला सारा जॉब भऽ गेलै हँ कि हमरा छोड़ि कऽ अपने जाके परदेश में बैठल है के। आँय बुझ। अच्छा चल चल कपड़ा उपड़ा बदला पहले, है कपड़ा बदला बदला सूट पहन लिया बाबू हमर, है सोना सूट पहन लिया, नहीं तो लोग बड़ दोस्त है। चल चल चलो ठीक है चलो। और दीदी थोड़ा मुझे गाँव घुमाना भी। हाँ हाँ सब तोरा घुमा देबो, आब रहिए तू 4 दिना चौरचन पाबनि छै। चौरा पट्टी वाली कहलक हन हम विवाह करा देबो आ तें तैयारी भऽ कऽ हम जा रहल छी। इएह खुशीमे होइ कि हम अपन बहुत दिन से इंतजार करै छलहुँ। नाम नाम चाची छै ठंडा पानि लऽ लेलियै, आब जाइ छियै मौसी के देबै आ एकदम पीते मौसी तऽ कहतै आ हा बहुत नीक लागे। भाई ई के आदमी है? आधा दूल्हा के भेज पहनने छै, आधा देहाती लुंगी टा पहनने छै। ई तऽ बुझाय दऽ रहल या झूना लाल चाचा। ओ झूना लाल चाचा। हाँ हाँ। ओ की बात है, एकदम माला ताला पेल के मोल तोल पेल के कतऽ जा रहल छा? विवाह करै ले। अरे भाई बियाह कऽ ले? हाँ। आई हो कतेको घातक तोला पर लेला आ ओनाहितो तोला घातक वाला सब आबैत आ देखते मातल छाँटि दै छला। आँय आब कतऽ तोला लगन जागला हो से बियाह कऽ ले जाइ छा? लगन तोरे माय कहलकै हम विवाह करा देबो, तें जा रहल छौ घर। ओ हमर माय कहलका? हाँ। हमर माय कहलकै बियाह करा देबै? आँय हो। हाँ। हमर माय जे कहलकै तोरा बियाह करा देबै। हाँ। तऽ ककला छै करा देतऽ? तोरे मौसी से। हमरा मौसी छै? हाँ। हमर मौसी तोरा पसंद करता? हमरा में की है से नहीं पसंद करता। ये गुलगंथा के पसंद कर ले कन नाइन ताके तू तऽ छेबे छ आ हमर मौसी एकदम 6 फीट के लंबा पतले छितले गोल भुक भुक है हमर मौसी। आ ओने तो हमर मौसी दिल्ली में लहे है आ हमर मौचा जे बनते एकदम लम्बगल मौचा बनते, एने भूतबा मौचा बनते। हम खराब लागे छियो? खल अपने चाहते की हम मौसा बन जबो। हाँ। तऽ एक हाइट के छै तब मौसा मौसा कभी तो ले जाइ छै हम मौचा मौचा चल कहे। ने, आ देखी केना ने पसंद नहीं कऽ लै नहीं जान ने पहचाना मौचा मौचा कहे छे वाला पे। हाँ, तऽ चल ने, तऽ केना ने पसंद कऽ लै छी। लऽ लिया। देख। बाप के हलुआ हमर मौसी तोरा छै बियाह करता। से देखिए के ने तू। देख लियक ना। दैया के दैया, हम तऽ बुझै छियौ तोरा एतऽ के दालि भात नहि नीक लगतौ, कियाकि तू दिल्ली के खाय वाली से दिल्ली में शहर में रहै छै तऽ ओहन के खाना पीना खाइत होबे, आ गाँव घर में बहिन के जेहने बने तेहने देलियौ हन, हम सब एहने खाय पिए छै, बुझलह? नहीं दीदी, खाना तो बहुत अच्छा बना, लेकिन थोड़ा चम्मच दे देते ना तो और अच्छा रहता, क्योंकि तू हम जो धिया पुता छै कोनो जे चम्मच लऽ कऽ खेबे? अरे दीदी, हम सब दिल्ली में, आपको तो पता ही है, मम्मी और हम सब दिल्ली में चम्मच से ही खाना खाते हैं, गांव वाला आदत छूट गया ना। चम्मच से चिक चिक के खाइत रहते, खाइत रहते चिक चिक के, ओना के दालि भात धऽ कऽ सनतै दू तीन गोर में सठा देतै। नहीं, बुझली? और वो नहीं थे तोरा कते बेर कहलियो कि सूट सलवार पहिर ले, सूट सलवार पहिर ले, लेकिन हमर बात तऽ नहीं बुझली। आइ जींस में कथी लागल छै? दीदी, पुराना मॉडल गया, ये नया मॉडल आया है। ओना से देखी तऽ फाटल लेके के दैया के दैया। दिल्ली में ऐसे ही सब लड़की पहनती है। के माय के, जाल वाला कपड़ा पहिरने छी काय ई भूर भूर सब तर के दैया के लगे जेना एहिमे माछ मारि लेते कोई छीन कऽ, केहन छै देखी तऽ, केहन भूर भूर लगे हो। ना, वो भी फैशन ही है। सबटा फैशन है। हाँ। हाँ, टॉप के नीचे वही पहनते हैं, छोटा टॉप के नीचे वही पहनते हैं। के दाय के दाय, हम पहली बार देखै छी। हम क्या ने गेलियै ऐसन फैशन के बारे में, हम तऽ सब दिन गांव घर में रहली, भैंस के साथे रहली, तऽ हम क्या ने गेली ई सब के बारे में, बुझलह? तो आप घर पे यहाँ रहती है ना गांव में, इसलिए। हाँ। गांव में तो लोग बोलते हैं, शहर में कोई नहीं बोलता किसी को भी, इससे भी अच्छा, छोटा हाँ। छोटा पहनते हैं ऐसा। पानी हो आवा, पी लिया, प्यास लगतो तो। दीदी, ये पानी नहीं पियेंगे हम। तो ये पानी नहीं पीते हैं, बिस्लरी का पानी पीते हैं, इससे तो हिचकी आ जाएगा पीने में। ओ अच्छा, ठीक छै, लेकिन छोड़ा के तऽ पानि ला भेजलियै हम, पता नहीं छोड़बो कतऽ रहि जाइ, जेम्हरे जाइ तेम्हरे सटि गेल। कखन भेजली पानि ला, कहाँ एलै अखन तक? आइया आइया, चलि एलियै, चलि एलियै। कखन तू गेलही रे? तैयार भऽ के आबि गेली भौजी, कहने छली के से माय भौजी। के, आइयो अहाँ दूल्हा बन के किया एलियै? छे कही ना, हमहूँ कते कहैत कहैत ले गेलियै तैयो हमरा कहलकै तोहर माय कहलको, तोहर माय कहलको। हाय, हम आके कर भौजी दूल्हा नीक बनेला। लागै छै भौजी। नीक लागै छै? हाँ, अरे देखै तो हमर बहिन कोनो खराब है से हमर बहिन खराब लागत? हमर बहिन नीक है तऽ नीके लगतै ना। भौजी, अहाँ लेकिन कहने छली- अहाँ दूल्हा बन के कैला एलियै? विवाह करै ला भौजी। विवाह करेला? हाँ। केकरा से? हे, आइ कटिए के आ ए, बहिन से। हमर बहिन से दूरे हट करो, दूरे हट करो, बुझलो ना? आइयो। हाँ। हंसी मजाक में अहाँके कह की देलक कि अपन बहिन से हम बियाह करा देब, तऽ अहाँ दूल्हा बन के आबि गेलियै? हे, कहल के जे मुंह बड़ चिकन जाबै लए सँ हम बियाह करे हंसी ला। मजाक नहीं बुझलिए भौजी, हम बुझलिए सहिए कहलिए अहाँ भौजी। उ मजाके मजाक में कहली, मजाक के बात मजाके में रह दियो तबे सही छै। नहीं सीरियस भौजी, नहीं लू। हम विवाह कैये लेबै एकरा से। अरे चुप, कहला से। की ना, हमहूँ कते कहैत कहैत ले गेलियै, हमर माय चलबै ई बात हमर कहतौ। बहिन के देखियो, अपने आप के देखियो। हाँ। कतऽ हमर बहिन होर के पड़िया, कतऽ यहाँ लंगूर। कथी दूर छै भौजी? कथी? कथी छै भौजी? नाइन ताके है ने हमरा मौसी जे जाए बियाह कर दवाई खेबै तऽ अपने लम्बा भऽ जेबै। के दैया के दैया, आब दवाई खेतै तऽ आब नमहर होतै, धुर जा। नहीं बियाह होए के कारण देखी ना, ये आधा देखी, कपाल ये के छै उड़ ये, गेलै। से देखी हाँ, तऽ। आ जे ओ के छै कन पाकल पाकल है, एने बुलबा छै हमर मोची जात बियाह कर ले। चैन छिला बाप गेलै आब। रे कहाँ ई दवाई खा के बढ़ै है के बुझ, से देखी कनी। जो बो, जाओ जाओ, हंसी मजाक बड़ भेलै, जाओ। नहीं नहीं भौजी, हमर अहाँ बहिन कहने छलियै ते हम करबे करब। हे, पागल तागल भऽ गेलियै अहाँ? पगला तगला गिरी के हैं? जे कोथी भौजी, के अहाँ पगला गेलियै भौजी। मजाक में कह की देली कि अपन बहिन से बियाह कर नहीं बियाह तो- कर चल दूल्हा बन के। नहीं तऽ हम उठा लेबै, सहिए में कहि दै छी। दूर जा, कथी उठा लेबै? वार्ड नंबर के हम चिन्है छियै। गे माय गे हमरा माय। सपोर्ट कर रहल छी, कहलकै जे बोलिए से अहाँ। बुझा बोली, लोक नेता के बोली। चिन्है तऽ कोनो बात नहि, वार्ड मेंबर के चिन्है छै तऽ कोन बड़का भारी बात है या? आ वार्ड मेंबर के चिन्है छै तऽ कथी कऽ लेबै, कथी कऽ लेबै? उठा के विवाह कऽ लेबै। आँय? से देख लेबै। कोनो सब्जी तब्जी, कोनो पाकल परोड़ी के उठा के अहाँ लऽ के चलि जेबै? नहि कहै छोट खिखिर के मोट नांगर से पैर छोट करै के लिअ। बुझियौ। आँय? तोते दवाइ खेबै आ तोते बढ़ि जेबै हम। यहाँ बाप के आलुआ आब बलहैत रह जेबा। चाइन पका के ओने सुति जो गेल। कंप्लेन पीबा तैयो ने बालबा। चाइन पका के सुति गेला, बढ़ै जाय है। हम अहाँके धमकी से ना डरे वाले नहीं छी, जा जे कर कह से कर। दीदी, ये कौन है जो आपको इतनी देर से परेशान कर रहा है? की कहियौ दाइ गे, गाँवे घर के छै, देखबै तऽ कर छै। आइ काल्हि गाँव घर में घटक अबै नहीं, नीक नीक के तऽ बियाह दान नहि होइ है के, तऽ ई औना बौना के कतऽ से बियाह दान होतै? हा, एकरा हंसी मजाक में कह की देलियै हम कि अपना बहिन से हम बियाह करा देब, तऽ बुझी दुल्हा बनि कऽ चलि एलै। आ के कहि देलकै कि तू चलि एलही हमरा घर अंगना में आबि गेलही? आ दूल्हा बन के चलि एलियै। बढ़िया हेतै, जोड़ी लागि जेबै, हम मौसा लगबै, ई लगतै एकदम अथी जोड़ी भर। निकल एलसँ। हमन क्या मौसा लगबा गेला कि नहीं तू? मौसा लगे कहना बड़ मुँह। घुमबै मे मोन लगतै। जान नहीं पहचाने, मौसा मौसा नहीं करो, निकलू एलसँ, पकड़ू यहाँ। बात कर अपन लिया। बैग में कथी रखने छै, निकलू, जा। हम उठा लेंगे से कह देते हैं। से कथी उठा लेंगे? उठा के शादी ए हम करेंगे। ढिमकी ले गेला बा, गेला कि नहीं गेला? से देख ले तू बौआ। नहीं तो खोचा ले बाँच कर देंगे हम। ए फिर खोचा ले, की बाजै छी? ए? की बाजै छी? देख हमर देख बेटा लिया। लारू नहीं, लारू नहीं, जाओ, निकलू एलसँ। उठा के बजाल देबै छाल के, हम हमने बुझबै चचा है कान गाँव चुप के। रह, चुप चुप चुप, जा जा, कहना उठा ले, देखै छी हम केना उठा ले के, बड दम भऽ गेलै। एहिमे छोटका गलती हो तोहन। कथी रे? बब काल्हि ले ओहि छाल के कहि देला तू। रे चल बेटा। हमर बहिन आबै है। हंसी मजाक में कहि देलियै तऽ कथी भऽ गेलै? आँय? तऽ तें ने हंसी मजाक वाला बात है, छिलिए छै मानि लेलकै ना। आँय? धुर जो। अगर जे कुछ कहलकै हमरा मोच के तब देखा देबै हम ओकरा। आइ कथी कर सकता है? आँय, ओकरा ओते बात बालो करू ने बाका होते हमर बहिन के। खो दाय तो कोनो चीज के टेंशन नहीं ली है, खो तो निक जिका निक जिका खो पिया, 4 दिन रही है। चौरचन पावन आबि रहल छै, चौरचन पावन में दुनू बहिन मिल के आ ठीक है पूरी दीदी। पुआ सब पकायब, खीर हाँ, पूरी बनायब तब। आ दुनू बहिन हंसी खुशी पावन करब। हाँ। है कि नहीं? और क्या? आ हम मच्छी बैठ के खेबै ने गे मच्छी? हाँ। मच्छी गए धधे खा ले आ तकर बाद हम पूरा गांव घुमा देबो तोला, नीक पोखरी जकाँ। भिंडा पर लऽ हाँ, जेबो। हाँ। निक जिका घुमा दिन हर जगह, बुझल है? हाँ गे मैं। हाँ। हम चपटा घुमा देबै। बोले कि यहाँ पे टॉयलेट कहाँ पर बना हुआ है घर पे? गे दाय, ऑमलेट साँझ के मिलतो चौक पर ठेला पर में, अखने ऑमलेट नहीं मिलतो। ओना तो अखन खाना पीना खाबे के ऑमलेट कैला खैबा? नहीं खा। और ओना तो गे बहिन गे 2 दिन में चौरचन पाबनि अबे, कैला खेबा ऑमलेट? तमलेट बिसाइन तिसाइन नहीं खा, नहीं। अरे अरे, यही बात मैं पूछी थी छुन्ना लाल से, वो भी यही बोला था कि आमलेट, और आप भी यही आमलेट। आमलेट नहीं, टॉयलेट। गे दाय, हम तो सेहा कहै छु आमलेट। हाँ, आमलेट साँझ में बनतै। आ बेसी जिद करबे तऽ तोरा हम आनि के दूटा खिया देबो। मेरा कहने का मतलब है शौचालय। ओ शौचालय तऽ एना हाँ। कही ना, एना कही ना। की कहियो गे दाय, अते बड़का गाँव छै लेकिन केकरो घर में शौचालय नहीं छै, बुझलह? और ओनाहि तो हे राति के सवेरे सकाले लऽ जेबो तोरा हम, रोड के कात में सब मौगी मेहर ओतै जाइ छै। तो यहाँ पर किसी के घर में भी टॉयलेट नहीं बना हुआ है? केकरो घर में नहीं छै। भोर के ओनाहितो सब मर्द सब सुतले रहै छै, तखने तऽ जनाना सब उठि के चलि जाइ छै रोड काती में, बुझलह? तो यहाँ पर किसी के घर में भी टॉयलेट नहीं है? नहीं है, चिंता किया करे छै, लऽ जेबो सवेरे सकाल, कोई नहीं देखतौ, नहीं देखतौ कोई। तो आप लोग तार कहाँ खा। जाते हैं? ओतै जाइ छियै के, ओतै एकटा जगह बड़ नीक छै, खेत छै, बड़ नीक छिलल छालल छै, ओतै जाके हमसब बैठली चिकन चुनमुन में, बुझलह? ओ, की भेलै माय गे? की भेलै? कुछ नहीं। मच्छी के झाला लागल है। मारबो एक थप्पड़, नहीं ढोल पीट देना, ढोल पीट दे, गाँव जा घूमि। तऽ हम लोग कौन नहीं चले लक्षता में से झाला लागल या हमला। चुपचाप रह गे बहिन गे, अखन जाके छाओ? हाँ, पेट में दर्द हो रहा है बहुत। अच्छा अच्छा, तो चलो चलो चलो, हाथ धोला, चलो। हाथ धो ले रहे हैं फिर चल। हाँ चलो। रे बेटा रे, थाली सब उठा के धो ले कि हम आबै छी 5 मिनट में। बुझी ये में धुई देल के हम खा लेतिए ना। चल। चल बहिन, चल। चल मछी, हम लोग चल छी तोला पाई। तू कतऽ जेबही? हम जाइ छी, हट तू, हट जो, हम लऽ लेबै बोतल में पानी, जो तू ओतऽ सँ भागऽ जा। छी हम, चल। बुझा हम ने जा सकै छलियै मोची के झाला फिलबै ला। आँय, आ मैं कल के नहीं जियो, हमला तऽ कोनो काम नहि कोले दे एखन। बंदूक के नली साफ कर रहल छियै। ई सबसे पहले गोली चौड़ा पट्टी वाली के मारबै। आ गैस के हमरा धोखा बात दऽ देलक, हमरा कहलक विवाह हम करा देबो, आ से हमरा विवाह नहि करेलक। मोन तऽ होइ छै फोड़ि दू ओकरो। बाप रे बाप, एते धोखा बात देनाइ! ये हमरा पूरा तामा चढ़ैया, 2 बेर कसरत कऽ लै छी। ये बाप रे बाप, कसरते करे में हमरा हवा छूटि गेलै हन। बाप रे, आगे केना चलतै से नहि कही। हम तामस में छियै आ चौड़ा पट्टी वाली के जा रहल छी हम, नहि हम गोली मारि देली। गे दाइ गे, भेलौ? छी दीदी, कितना गंदा लग रहा है, कहाँ ला के मुझे बैठा दियो? कोई आ जाएगा तो देख लेगा। देख लेगा तो दर ने कहै छी तोरा, जल्दी जल्दी कर आ जल्दी से निकल जा, मर्दवा जकाँ 9 घंटा तू बैठल छ। कम से कम एक शौचालय तो बना लेती घर में। इतना पैसा जीजा जी कमाते हैं कलकत्ता में, एक शौचालय नहीं बनवाई हो आप? के बनबा लेबै, बनबा लेबै, धीरे धीरे सब भऽ जेतै, चिंता नहीं तू कर। चलो फिलहाल अखन जल्दी चल ना। गे दाइ गे, कथरा दूर लबै छै? गे माय गे माय गे, जल्दी उठ ने गे, मर्दवा आबि रहलै गे, झुरगाई। ठीक है दीदी। जल्दी उठ उठ, भेला। भौजी, सीधा ठाबैये, नहीं तो हम गोली चला देंगे। क्या वादा किए थे? हाय हाय, अहाँके की भेल ये? गोली नहीं तो किया? गोली हम चला देंगे। गोली अहाँ किया चलेबै? की भेल अहाँके? क्या नहीं चलाएंगे? सीधे नहीं तो हम गोली चला नहीं, नहीं, देंगे। नहीं, गोली नहीं चलाएब, गोली नहीं चलाएब, नहीं तो गोली हमरा बहिन के लग जेतै, हमरा बहिन के लग जेतै। इसके याद में हमको कितना घमौरी हो गया है देखिए। घमौरी? हाँ। गे माय, गे माय, ई बदर खसुआ बंदूक लऽ कऽ हमरा से घमौरी नोचबा रहल है बुझाता। ये भेल यार। खुशिया तोड़ दो। आय नहीं। कहाँ हुआ खुशिया ये तोड़ दो। अच्छा ठीक छै। कते कते फिर नहीं खुशिया नहीं तो तोड़ लिया मार देंगे। छुट्टी का हमको ठक रहा है खुशिया ये तो। बजर खसुआ कर फुटा कहीं के बंदूक के नोक पर रहा। फिर हमको अथी दे रहा है, थक रहा है। तोड़ दो खुशिया ये नहीं तो गोद हम चला देंगे। हाँ ला घूमो घूमो। कते आगे देख लिए बंदूक के नोक पर हमरा से घमरो हुआ आबै है। आय हम लोग के देखने छली कतौ भेल आब। कहाँ हुआ? नीचा तक हो गया ये। नीचा तक, नीचे नीचा तक हो गया ये। बज्जर खसो तोरा नीचा तक हुआ आबै छखन त रुक तो कहीं, रुक अखन। आ, बाबू हो, बाबू हो। अब के बाबू आ देब छौ? किया याद आबै छौ बाबू आब? हां? ये, पूरा दबा, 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 बोल दम। जे, ओ त बाजू नै, दम हाथ चला के देखो। तोरा के? ये! हाथ के थरथरा है, हां? नहीं, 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 चलत, लग रहा छै, नहीं चलैत ई। डराय किया छै तू? अरे तूने बहिनी, ई त हमर बंदूक चचा लऽ के भागि गेलै हन, जे मैं खरीद देने चले छठि में 10 रुपया में। ये बंदूक आए हो, तू हमर बंदूक किया लऽ के चलि एलह? हाँ? हाँ। हमर बंदूक है, आपको बंदूक नहीं है। ए, ई हमला चैत में मैं खाली देन चला, ये में ना धो के चुटपुटिया एना एना माले छियै धाय धाय। अरे बाप के आलूआ पेटी में छे चोला के लके भाग गेलै या। इसे बंदूक खिलौना वाला? तो तो लागे बुझाय छौ, तू यहाँ ने खाली देन चली 10 रुपया में। गेदा गेदा ये हा बंदूक है रे। हां, पेटी में छे छला चोला के लके से भाग गेलै। बंदूक से हमरा से अते कस डरो ने छलबा। केहन छियै रे, केहन छियै? तेना छा तू। इज्जत से मारिए, मार के अपना भालू आए। इज्जत से मारिए, कथी छी तू से, कथी छियै? इज्जत से तोरा मारबो कर इज्जत से। फिर बोल रहे हैं, इज्जत से मारिए। कथी छियै? इज्जत से कथी छै? मार के अपना भालू आए। तोरा की रे बेटा, की कहै छै? एक बेर मजाक में कह की देलियै एकरा के अपन बहिन से हम बियाह करा देब, तखन से पीछा पड़ गेल है कि हमरा बियाह करा दिया, बियाह करा दिया, बुझ। तोली बहिनी, ई हमरा मौसी से बियाह करतै, ई हमरा मौसी से बियाह करतै। हाँ, हाँ, तू छे बात कह चला। हाँ, तो हम बोलबे किए? किया? किया बोला? तू बियाह करबा? आपको मम्मी किया बोला? अच्छा ठीक है, मैं तू बंदूक लके आ मौसी के लके जोता, तू जो घर हम आबै छौ अगला से। हम से शादी करेंगे। ए, ए, छाड़। के हाथ के रहिए। बाल मुंह ने काना जे हम मामा गाम कहा ना बियाह करा। चल चल बहिन चल। हाँ, चलिए। भाग ले सा। भाग के मार मार। हाँ, चल। पकड़ ले, पकड़ न रे, पकड़ ले। चल, समाप्ति है। ला जो, चल चल बहिन चल। कथी हीरो ने बने हीरो बने। रख गइल के तो हम छोड़ दे। क्या बुझे? क्या बुझे? क्या बुझे? की बुझे? तू हमरा मौसी से बियाह कर। करेंगे नहीं, आपको मैं बोला था। हमर मैं बन। हाँ, बोला तोरा था। मजाको कल का तो तू कथी serious मजाक? बनबा। तो हम सीरियस बनबे करेंगे। अच्छा ठीक है, तोरा हम बियाह करा दे। तोरा हम बियाह करा दे। बियाह है ना? बियाह कर हाँ। बियाह कर हाँ। और बियाह कर हाँ। और बियाह कर हाँ। और बियाह कर हाँ। और बियाह कर हाँ। मामू, ठीक है? नहीं, आय। नहीं, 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 नहीं करबो रे। और नहीं बियाह कर करबो, हाँ। नहीं करबो, नहीं करबो। और बियाह कर हाँ। नहीं, ठीक है? नहीं, नहीं, नहीं। हे, कथी ले मनिया छा? तो तेरे मारने से भाई बाप पेंट में आधार बनाए। अरे चोली बहिनी, बाप ले, चाइले फाँत मार लिए त्याहा में ई है गई भाल नहीं। आय, मन तो छले हमरा 10 फाँत दिए घीच के, लेकिन चाइले फाँत में घिना देलकै। हाय, अहाँ सब की देखै छियै टुकुल टुकुल? की देखै छियै? आइयो, अहें सब बतैयो, ककरो छल कुटुम एतै तऽ एना अहाँ पलछा निकलबै? आय, अगर जे अहाँके मजाके में कहि देलक जे हम बियाह करा देब, तऽ एना अहाँ पलछा निकलबै? एना पलछा निकलबै? से देखियौ हमरा चचाके केहन चालि छलै। हमर मौसी की एलै आ हमर माय कहि देने छलै जे बियाह करा देब, आ ताहि खातिर देखलियै कतेक हमरा मौसीके पलछान केने छलै। हाँ, देलियै तऽ चाइले फाँति, उएहमे तऽ हैग हैग भरलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कखनो पाहुन पलख आबै है तऽ एना नहि तंग कयल करियौ, नहि तंग कयल करियौ, नहि तऽ अहूँ सबके छाती आ नहि तऽ लड़ाइ झगड़ा हैत।